अखिलना कजलवा मास। अच्छा बात है। अच्छा जी, कहाँ छी? कतौ देखबे नहि करै छी। जनकपुर वाली, ए जनकपुर वाली, ए, कखनो जे आंगन में रहते, एहि अंगना से ओहि अंगना, ओहि अंगना से ओहि अंगना, ओहि अंगना से ओहि अंगना, पैर में जेना घुंघरू बान्हल रहे। जनकपुर वाले, अरे बा, ये कतऽ चलि गेली? ले काल्हि आबै छियौ, अखन जाइ छियौ। की देखै छी ने, हल्ला केने छै है, की भेल? के मार छी, के मार बजली, के मार? ए महर छी, ए महर। कहाँ केकरो देखै छी हम? देखियौ तऽ, देखियौ तऽ अन्हरा के। हम कतौ देखबे नहि करै ये छियै। महर हे। अच्छा, अहाँ नहि, अहाँ कहाँ छी हमर? या, हम महर छी, अहाँ उम्हर ककरा सब छलियै? तऽ हम तऽ पहिले सबतरि देखलियै, अहाँ कतौ नहि छलियै। ए सबतरि अहाँ देखै छलियै ने? अच्छा नहि, अच्छा अच्छा, अच्छा, अच्छा। कतऽ गेल छलियै? कतऽ गेल छलियै? हाँ। नाटक देखऽ। नाटक देखा? केकर नाटक देखा? भवन में गेल छलियै नाटक देखऽ, मैथिली विकास कोष के कार्यक्रम। अच्छा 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 अच्छा, अच्छा। कोष कोष के कार्यक्रम। अहूँ के जायके चाही। हमरो जायके चाही? तने जायके हम चाही। अहाँके खोजैत खोजैत परेशान छी। ए, खोजैत खोजैत कहाँ दिन परेशान छलियै हम तऽ, परेशान अहाँके गोड़त नहि देखलियै। परेशान अहाँ हमरा नहि देखलियै? हिनका सबसँ पुछियौ, चिचियाइत चिचियाइत गड़ा लागि गेल। गड़ा लागि गेल कहाँ? गड़ा लागल में एहने ठोसगर आवाज रहै छै। अच्छा, पहिले कहू। हँ। भानस केने छी कि नहि? आय? हँ। तऽ भानस हम केला करू? अहाँ भानस नहि करबै तऽ अहाँके पड़ोसिया तऽ भानस कऽ देत। अरे बा, हम केला? अहाँ सब दिन अहाँ बनबै छी, हम केला बनाउ? ए, सब दिन हम बनबै छी तऽ एक दिन अहाँ नहि हमरा बना कऽ खुआ सकै छी? कथी ला से कहू तऽ। आइ कथी छलैया? आइ कथी छलैया? हँ। दू गो नाटक छलैया, आरो बहुते गोरा सब बजबो करलैया, आ बहुत गोरा के अकच्छो लगलैया। से सब छलैया, आर किछो याद नहि अइ? अरे केना किछो याद नहि? आब ओते जे हम कहऽ लागू तऽ आइ भरि दिन ओहिना बीत जेतै। हम आइ कथी केने छियै, आइ कथी छै? आइ कथी छै? आइ कथी केने छियै? कथी केने छलियै, आइ कथी छै? अहाँ कहाँ कथू केने छलियै? कथू नहि छै। अच्छा अच्छा, काल्हि है एकादशी केने रहियै, सहल रहियै। हँ। आइ परात छै ओकर। हँ। पारण छै। हँ। अच्छा, भऽ तऽ गेलै, खाना बनाओ, बनाओ जाओ, आ भूख लागल है तऽ खाओ। देखियौ तऽ, उपासो हम करू, खानो हम बनाउ आ खेबो हम करू। अरे अरे, उपास अहाँ केलियै तऽ खाना के बनेतै? अहाँ एहन काम करै छी केना से पहिले कहू तऽ। आँय? केना करै छी? बिना मतलब के पाबनि सब करैत रहै छी। ए, बिना मतलब के पाबनि करै छी? हाँ, गैस्ट्रिक के निमंत्रण दैत रहै छी। रहुआ तऽ हमर खर्च होइया, डॉक्टर लग तऽ हमरा जाय पड़ैया ने। ए, हिनके सब लए पाबनि करै छी आ देखियौ बजै केना छथिन। ककरा लए पाबनि करै छी? ककरा लए करतै? साई लए करतै, बच्चा लए करतै। आया तऽ हमरा कहाँ बुझाइया जे हमरा किछु बुझै छी अहाँ। पाबनि करै छियै अहाँ, भानस करऽ जाउ हम। अच्छा, अहाँ हमरा पति मानै छियै तऽ कोन पति मानै छियै? राष्ट्रपति, सभापति, एम्हर आउ ने, कुलपति कि चाहपति? मोन घोर कऽ के धरै छियै हमरा। कथी में मोन घोर करे वाला बात भेलै? मतलब सब दिन भानस कऽ के तऽ हम खुएबे करै छी। आ एक दिन अहाँ बना के जे खुआ देबै तऽ कोन पहाड़ खसि पड़तै? ए, हमरा से पूछि कऽ पहिले अहाँ सहै छी, कोनो पाबनि करै छी, से पहिले कहू तऽ। ई कोन बात भेलै? कोन सब बात? दिन हम अहीं सब पूछि कऽ करैत रहू। तऽ ककरा से पूछबै? एगो पूछ, हम ही तऽ पूछाबऽ वाला। कहलकै। कथी कहलकै जे? कथी कहलकै जे अहाँ भानस करू, हम खायब। ए, हमरा बुते नहि हैत ओ सब काल्हि से, बुझलियै कि नहि बुझलियै? हाँ, या देखिए, मूल बात हम बिसरिए गेल छलियै। की? आइए पाबनि के लिए। हँ। नहि, आइ परात छै। हँ। नहि, आ अपने खा खा करै छै। पहिले पंडित जी के भोजन कराबै तब ने अहाँ भोजन करबै। अरे बा, देखियौ, उपास केने छी हम, भोजन हम करबै तऽ हम पंडित जी के किया खुअबियौ? नहि नहि, ओहिसँ पुण्य भेटै छै। पहिले पंडित जी के भोजन करा देलक, तकर बाद में अपने। पुण्य? हमरा पुण्य नहि कमाके ये, हम ब्राह्मण भोजन नहि। नहि कमाके छलै तऽ पाबनि कथी ला कैली? अपना ले, अपना बच्चा ले, अपना साई ले, ककरा ले करबै? वाह वाह। तब तो हमरे संगे खिलाबे, पंडित जी के भोजन पहले करेबे ने तऽ बढ़िया रहत। पंडित जी के भोजन हम कैला करबियौ? हम नहीं करबै पंडित जी के भोजन। पंडित जी के भोजन करबियौ कहाँ दे बहुत तेज है। आब पंडित ओते हिम्मतो नहि होइ छै एकरा हम किछु कहि सकै छी, कनि डेराइले मे ठीक रहै छै की। कथी फुसुर फुसुर बतियाइ छियै अहाँ? नहि, हम हनुमान चालीसा पढ़ै छी, अहाँके काम कथी बलियै? तऽ ए बात एतऽ ई छै जे ई उल्टा बुझै छै, हमरा बुझाइए ई उल्टा जनमल। केकरो यदि चोरा भेल हुआ एक लाख मारि दे तऽ ओकर चोरा ठीक। कथी अहाँ ओतऽ भनभनाइ छियै? नहि, घरमे? हिनका नहि, प्राइवेट बात बतियाइ छियै। प्राइवेट बात। जाहिमे हम हँ कहबै ताहिमे ई नहि कहतै, एकर स्वभाव छै ओ केला तऽ उल्टा जनमल अथी हम कह कथी भनभनाइ? तू कहाँ का तू कनि हिम्मत जुटाबै छी ओना अरे। कथी हिम्मत जुटबै छियै? पिताइए नहि होइ छै। भानस करता से नहि। कनि डाँटि डपटि कऽ कहितियै तऽ बात मानितै, लेकिन अच्छा देखै छी हिम्मत जुटबै छी। हे हम नहि कहतू केना किछु तऽ जरूर दिमाग में चलैया अहाँके। आब हम पितेबै तऽ फेर पितेबै गलाई ये बात के बात रे। सीताराम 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 सीताराम। जैसे अहाँ खुश रही, आब बर्दाश्त से फाजिल भऽ गेल। अथी हमर सुनू ने, आगे ने अथी कहलियै पंडित जी के भोजन करा दीते बढ़िया रहती ना। हम पंडित जी के भोजन किया करबियौ? हम पंडित जी के भोजन नहीं करेबै, नहीं करेबै, नहीं करेबै, नहीं करेबै। पंडित जी के भोजन करबै। की की? पंडित जी के भोजन करैयो नहीं था। नहीं तऽ कथी है? कथी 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 कथी? फेर कहै छी पंडित जी के भोजन करैयो नहीं था। नहीं तऽ कथी? छोड़ि दियौ, कोनो कोन बात नहीं। हाँ, तोरी के नहीं करब तऽ नहीं करब, छोड़ि दियौ, ओहिमे कोनो बात नहीं। हाँ, छोड़ि दियौ। छोड़ि दियौ। है एकटा बात हम कहि दै छी, यदि पंडित जी के भोजन करलियै तऽ हमरा से खराब केओ नहीं भेटत अहाँके, हम कहि दै छी। एक नहीं, दू नहीं, तीन नहीं, पंडित जी के भोजन नहीं करबै तऽ नहीं करबै। कमाइत कमाइत तऽ हमरा कहै छै जे हालत खराब है। कमाइत कमाइत बॉडी बिल्डर सब हड्डी बिल्डर भऽ गेली। पंडित जी लागी पंडित जी के हम कतौ धार नहि छी देखबै ने हैं? नहि करबै, नहि करबै, फेर नाम नहि ले पंडित जी के भोजन कराबै छै, कहै छै। पंडित जी के भोजन कैला नहि करेबै? कैला नहि करेबै पंडित जी के भोजन? आइ हमर पारन ये आ हम पंडित जी के खुएबै नहि, भोजन नहि करेबै तऽ हमरा पैठ कोना भेटत? हम तऽ पंडित जी के भोजन करेबै, जरूर करेबै। नहि तऽ नहि। कैला कैला कैला? हम पंडित जी के भोजन करेबै, करेबै, करेबै। अहाँ सब ओरियान तोरियान कऽ दियौ आ जाउ निमंत्रण दऽ दियौ। इएह तऽ हम चाहै छलियै। की भनभनाइ छी अहाँ? कहाँ कथू कथू नहि। अहाँ निमंत्रण दऽ आब एबै देखू ने? आब देखू, दर दुनिया में अहाँ एकटा हमर घर वाली छी, आँय? तऽ ककरा 10टा रहै छै? से कहलियै आ अहाँके बात जे हम नहि करब तऽ हम 80 कुल नरक में चलि जायब। हँ, पहिले ब्राह्मण के भोजन हेतै, हाँ। अहाँ निमंत्रण दऽ एबै। जाइए। हाँ। अच्छा हमर सुनू। हाँ। तऽ व्यवस्था की सब करबै से कहू। की खेथिन? ओ धारा धार छथिन। हाँ। हाँ, तऽ वएह बुझू ने जे एक चंगेरा दू चंगेरा कतऽ एक दौरा दू दौरा कथी ओ चूड़ा खाय असिद्ध खुएबै तब खा आ 3 खोर 4 खोर दही बस मात्रे। हाँ, आ तरकारी फल अचार तऽ ओहि ई सब सब तऽ चीज छै। ई सब सब चीज छै, भऽ जेतै, सब भऽ जेतै। आ यदि ओ सिद्ध जे खेथिन तऽ- खेथिन हाँ। सब चीज भऽ जेतै। भऽ जेतै। हाँ। तऽ हम पंडित जी के लग जाउ? हाँ, जाउ जाउ। निमंत्रण अहाँ करै दऽ जाउ। अबियौ आ हमर सब ओरियान कऽ के रखियौ। हमर सुनू। हाँ। हम एकटा बात कहै छी, हम जाइ छी। हाँ। निमंत्रण दऽ देबै, भऽ सके हम उम्हर से स्नान तस्नान केने होइ, हमरा कहीं लेटो भऽ जाय हाँ। तऽ अहाँ पंडित जी के भोजन करा होतै, देबै। होतै, होतै। हाँ? हम करबा देबै। हम पठा देबै। हाँ, हाँ, जाउ, हाँ? अहाँ जाउ, अहाँ जाउ। अहाँ ओरियान बात करू। हाँ, हम कऽ देबै। हाँ? हाँ। हे, करू। जाउ जाउ जाउ। इएह तऽ हम चाहै छलियै। जाइ छी, जल्दीसँ ओरियान कऽ लै छी। कथी खेथिन पंडीजी? भात दालि बना दै छी, तरुआ बना दै छी, हँ, तिलके चटनी बना दै छी। आओर कथी बना दिए? हँ, सब्जी तऽ छैहे, जाइ छी बना देबै। गे माय गे, गे दैया गे, हमरा कते टा के ई उल्लू बना कऽ चलि गेलै निमंत्रण देब। हे भगवान, केना कऽ हमरा मूर्ख बना कऽ ई चलि गेलै। आब हम की करियौ? अभी तऽ निमंत्रणो देबऽ चलि गेलै। हे भगवान, ओ पंडित जी कम सम खाइ छथिन। बाप रे बाप रे बाप, की करियौ? आबू पंडित जी। आइ तऽ पंडित जी के हम भोजन की करथिन, हुनका सबक सिखेबै। पहिने आबो पंडित जी। बड़ भोजन पर बहस गेल छथिन पंडित जी। बाप रे, पेट में बिलाड़ि को दे। एखन धरि कोनो जजमान के आगमन नहि देखै छियै। सब कटिहारी तऽ नहि चलि गेलै? अबितै पटाक से निमंत्रण दऽ देतै, चलि जेतै। हमहूँ पाक सनी पाबि लितहुँ। ये घगड़ी घनश्यामपुर वाली, एखन धरि कतौ नहि देखै छी दूर दराज में। बुझाउ, हम जे छै ता धरि मिरचारी बाड़ी में जाइ छी। के औता तऽ तराक से निमंत्रण स्वीकार कऽ लेब। हेतै कि ने? हँ, ये हमर बेत जे छल से की भेल है? ये बेतो नहि रह देने छै। अच्छा, कोनो बात नहि, हम पतिए से काज चला लेब। मुदा ई सीरो तऽ एखने तऽ कष्ट देने ये। हे गौरा तोर सजन माना, हे गौरा तोर सजन माना, तोर सजन मा किछियो ने बुझो कियो डर धरन माना, तोरो सजन मा किछियो ने बुझो कियो डर धरन माना। हे गौरा, हे गौरा तोरा सजन माना, हे गौरा तोरा सजन माना, हाँ, तोरा सजन माना, हे गौरा तोरा सजन माना, हे गौरा तोरा सजन माना किछियो ने बुझो ओ धर धरन माना, हाँ, तोरो सजन मा किछियो ने बुझो ओ धर धरन माना। दूरक दूर नहीं देखाए, क्यों हनहना लेते, पटाख से निमंत्रण दऽ देते, तराक से चलि जेते। हमहूँ सुनै आ देखियौ, एलियै बाड़ी में मिरचाई कोड़ी आबै, बकरी वाली तऽ धानि के चलि गेल छै। देखू हो छै, बकरियो ढुलका देने छै। हे देखियौ, आहा, कते ही रसगर छलैया गाछ, भऽ गेल तकर डाँर ही तोड़ि देने छै। आब एहिमे मिरचाई हेतै? आँय, कहू तऽ गे बकरी वाली सबके, गे हमरे बाड़ी देखाइ देलको तोरा सबके गे? आँय, देखो ओते लगे ने तै बाड़ी में जाइते मिरचाइयो धर सुरका देलही बकरी के। आँय हे दादा, बड़ी जे बात छै रे। कोरियाबो तोरियाबो वाला नहि छै जमानो एखनो धरि। टूटल फटल मरैया देखत बड़ सुंदर है, टूटल फटल मरैया देखत बड़ सुंदर है, आहे ताही तारा गौरा गाई थार मनहि मन सोचा की है, आहे ताही तारा गौरा गाई थार मनहि मन सोचा की है, नल फटल मरैया देखत बर सुनारी है। अच्छा, धारा धाके देखलियै हे, बाड़ी में छथिन मिरचाई कमाए। अच्छा, हम ओते जाइ छी। ई के बदलाइ छी? धामन लगा के हन हना लबै छै, देखै नहि तऽ मिरचाइ छै धंगा दे। एकटा पहिले से तऽ डाँट ताँट तोड़ि देने, कत आँखि में टेटर दऽ लागल। कत्ता कत हन हन चलि एला। घर में दादा कुदिया पलंग तोड़िया। कहाँ कतौ मिरचाइ देखै छियौ? केना नहि देखै छौ? एहिसँ पहिले छलैए बकरी वाली आबि कऽ सब धाँगि देलकै। तऽ बकरी वाली ओकरे तऽ ठाढ़ करै छी। तऽ ओ धाँगि देलकै तऽ हमरा आबऽमे कोन दिक्कत? तू बता कऽ अबिता आ तोरा कोन जरूरी छै इम्हर आबऽ के? मारे रस्ता ओहि मुँहे गेली तऽ एहि मुँहे पीला टेढ़ भेला। बाप रे। जेबा उम्हर। तऽ कहाँ एको गो मिरचाइ कतौ? तू जा नहि तऽ ओहिना मोन जरल अइ ऊपर से कैला अच्छा तऽ लिअ, आब जाइ छी। हँ। ओना आयल छलियै हम अहाँके निमंत्रण देबऽ, तऽ आब जाइ छी दोसरे पंडीजी लग। ओ कोनो बात नहि छै। हे, सुन देरी मारि दे कहीं के रही से बात तोरा पहले बाजक चाही से बजी हैं पहले ही बात के उधरल चाही। हे, अहाँ बाजब तखन हम बाजब। आब बिचै बीच आब दशा धंगा हो जेतै तऽ कोनो बात। आउ एकटा। हाँ की बजला हाथ से पहले बुझल तऽ मुँहसँ? पंडीजी ओ के छलियै तऽ ओ बात ई छलैए जे हमर कनिया छलखिन हँ एकादशी व्रत के। वाह, ओहि कनिया के धन्यवाद। एकादशी सब कनिया करैत रहै। अच्छा आइ जे पारन तऽ हम कहली जे पहिने पंडीजी के भोजन करा देबै तकर बाद अहाँ पाएब। नीक विचार है। छै ने? तऽ ओही ला निमंत्रण देबा एलियै। हँ, ओ बड़े से हर कहा दै छी हमरा। आ ओए मोन नहि दुखावा की करबा, मोन छल जरल मिरचाइ गाछ देख कऽ, मुदा तुरंत देखलियै हँ तऽ मोन प्रसन्न भऽ गेल। हँ, तू आब अच्छा ओरियान बात करऽ दा। तऽ तमहर सुनू ने, हँ। अपने की खेली भोजन? हौ आब पहिलका जमाना रही कहाँ गेलै। अच्छा। हैं? पहिले तऽ जे धरि छलै मुँहमे चबा कऽ निकालि दै छलियै, आब तऽ धरही कालमे मारे डर होइत रहै। एखनो तंग छी। पंडीजी निकालि देलियै, ओ तऽ निकालबे करतै, हालर मे देबै तऽ पिसा के तऽ नीचा खसबे करतै, ओ दोसर बात। हमरा बदमाश जे किछु कहै तऽ तंग परेशानी करैत हमरा बड्ड दुख लगैत रहैया, बुझला? तैं कथी करवा दा, एक चंगेरा के चूड़ा के व्यवस्था कऽ लिअ। अच्छा एक चंगेरा। हँ। जी, जी। ओना तऽ 3 खोर रहिता तऽ बढ़िआँ छै, लेकिन 2 खोर राखि लेबा तऽ नहि कोनो बात। अच्छा। ओहू सब मना लेबै। जी जी जी। आ रसगौरी आइ काल्हि तऽ जनरल भऽ गेल छै। हँ। एक घर मे कते तऽ जेबिये मे लऽ कऽ घुमैत रहै छै। तऽ तू ओहिमे से उच्च कोटि के रसगौरी 4-5 किलो 10 किलो जे हेतै 4-5 रंग के धऽ लिअ। हँ। 10 किलो। अचार के कोन कमी? हँ, घर मे जिम्हर खोजबो तिम्हर रंग जी, जी, अचार भेटत, हँ। ओ तऽ भइए जेतै। कुम्हरो देबा तऽ ककरो चार पर सँ नोचि लेबा तिलकोर आ तेल मे बोरि दिया। नहि, चार पर हमरा सब तिलकोर मे छलै बुझलियै, सूखि गेलै आ बाँस मे। बाँस पर? हँ, रोतल सब जाइ छै ओहि मे। आइ हो तऽ तू बाँस पर चढ़ि कऽ केना तिलकोर तोड़बह? नहि बुझलियै? हँ। बाँस मे तोड़ा वाला छैहे नहि, कचोर ऊपर है। आ कोनो बात नहि। ऊपर चढ़ि कऽ तोड़ो। हमरा हरियर से मतलब। हँ जी जी। आब रहि गेल एकटा ओहिना परेशान छी। की भेल? जतऽ बैसै छी ततऽ लालक दर्शन भऽ जाइया। ओना ककरो कहने नहि छियै, आब कनिया के नहि कहियौ, हँ। दुख पीड़ा के हँ। बुझतै? के बुझतै? एकटा कनिया के कहने छियै, हमरा तऽ बुझले। हँ। आ तेसर तोरा कहै छियै। की भेल? फैसा के बाजू ने। बाबा श्री के प्रेम। बाबा श्री? हँ महाराज, आब अहाँके पोता सिर होइत कि बाबा सिर होइते रहतै? तू दोसर चीज बुझि लेलहक। नहि होइ छै, जगही पर होइ छै, बड़ा पैसा उठबे बड़ा तकलीफ होइ छै। तऽ की करू, छोड़ि देबै तऽ? नहि नहि, भोजन तऽ ओ सब थोड़े मना केने छै। अच्छा। मुँह मे ढारमे मे कोनो दिक्कत होइ छै तऽ ओ हम अपन बर्दाश्त कर लै छी। जी जी। तू उम्हर जे छै से एम्हर सुनू तऽ हम जाइ छी आ हम मने घर पर नहियो रही, हँ, हँ। हमरा लेट भऽ जाय हँ। तऽ अहाँ जाकऽ भोजन कऽ लेब। तऽ भोजन करब हम घर मे, तोहर मुँह देख कम की कर, तू नहियो रहवा दे कोनो बात, कनिया रहथुन की? हँ हँ, तऽ हम जाउ? हँ हँ। हैं? तऽ अपने जल्दी आउ। तू पहुँचल हो नहि रहवा तऽ हम पहुँच गेल। बस बस, इएह चाही। प्रणाम प्रणाम। आ भाई खुश रह। तोहर बाबू सप्ताह में 5 दिन ब्राह्मण भोजन करेबे टा करै छलखिन हेँ। सप्ताह में 5 दिन? बुझलियै कुमार, सबके बुझल छै तकरे। अच्छा अच्छा अच्छा, वएह संस्कार हमरा में जे कम से कम 5 महीना पर करबै छी। आहिरे बापक सेनुत तोरा में छतौ तऽ संस्कार हेबे करतौ। जाउ कैला तंग करवा समझ नहीं जानता? हाँ। अच्छा आबे करबै आँय? हाँ ये। अच्छा अच्छा, हाँ, जल्दी आबि जाउ अपने, हम जाइ छी। हाँ हे घाघरी घनश्यामपुर वाली, निमंत्रण प्राप्त कऽ लेलियै, हम विदा भेलहुँ। पहिले वो तकर बाद जे हेतै से। गे दैया, गे दैया, हम की करियो से नहि जानि। ई पंडित जी तऽ अबैत हेथिन, हमरा तऽ किछु नहि फुराइया, नहि हम भानस केलियै, नहि किछु केलियै। पंडित जी आबि जेतै तऽ हम कतऽसँ की कऽ कऽ खुएबै? जगदम्ब ही अबलम्ब हमर हे माया बिनु आस कर जगदम्ब। एलै जजमान हे यौ जजमान, आइ सब भोजन हम निकालै छियै। जजमान गे माय, गे माय, ई सोहर सब नाम कतऽ से अबै छै? गे माय, गे माय, घर चार टाट वएह छै एहिमे। जजमान गे माय, गे माय, पेट कनि ठेलू ने। गे माय, कनिया या पंडित जी, गीत नाद सुनि कऽ भोजन करबै छी से तऽ कता हजर देखने छी। या पंडित जी, या पंडित जी, चूहा का भोजन करबै तऽ कनिया भेला जी। या पंडित जी, या पंडित जी, छी तऽ हम वएह जी, लेकिन भेला जी। या पंडित जी, या की कहू या कहबै तऽ बुझबै केना? पंडित जी। जजमान गेल कतऽ? कनिया भेल की, कहू ने। या पंडित जी। हाँ, कहू। या अपने के देख कऽ बड़ माया लगैया या पंडित जी। आब करबै की, गौआ सबके लगिते छै। आबो देह माया नहि करता तब कऽ कऽ कियौ नीक बात छै ने। यौ नहि यौ पंडित जी, यौ एक तऽ अपने बूढ़ आ ऊपर से आगा में दुएटा दांत लटकल यौ पंडित जी, यौ पंडित जी। करबै कनिया, आब बुढ़ारी एहिना लतरल जाइ छै, जवानी के आस नहि। आब की करबै, पहिले छलियै चारू कात भक भक इजोत वाला दांत, आब झड़ैत झड़ैत अटकल छै दूटा पर। तैयो कोनो बात नहि, भोजन जे देब से प्राप्त कऽ लेबै। यौ नहि यौ पंडित जी, अपने बात किया नहि बुझै छियै? बात बुझेबै तऽ नहि। बाओ सनकि गेलखिन यौ पंडित जी, यौ पंडित जी। के सनकि गेलखिन हैं? यौ अपने सनकि गेलखिन यौ पंडित जी। अहाँ तभी तऽ हम विश्वास कऽ लेब। कते सुन्दर हनहनायल गेलखिन हैं, हमरा बाड़ी में जाकऽ निमंत्रण देलखिन हैं, हम स्वीकारो केलियै हन आ तो गेलखिन। अहाँ कहि देबै सनकि गेलखिन तऽ हम पतिया जायब। यौ पंडित जी, अहाँ बात किया नहि बुझै छियै? अहाँ छठम नंबर में पड़ै छी यौ पंडित जी। ए 5 गोट भोजन कऽ कऽ चलि गेला, कोनो बात नहि, हमरा असगरो देब तऽ कोनो बात नहि। लाउ लाउ। यौ पंडित जी, अहाँ बात कियाक नहि बुझै छियै? एते काल धरि हम बुझिते नहि छियै। नहि यौ पंडित जी, यौ की कहू। हाँ, कहू। ओ पूरे सनकि गेलखिन यौ पंडित जी। सनकल तऽ ओ नहि छथिन, ब्राह्मण भोजन करे वाला आदमी के सनकब कहब ई तऽ उचित नहि बुझना जाइत अछि। अहाँ बात हमर नहि बुझै छियै। की? ओ की करै छथिन? हाँ हाँ। ओ पंडित जी के बजा कऽ अनै छथिन। हाँ हाँ। हाँ, भोजन करबै छथिन। हाँ हाँ। सब चीज खुआबै छथिन, रंग बिरंग के चीज खुआबै छथिन आ दक्षिणा देबऽ काल में जल्दी लिख दै छथिन की? हैं? घर घरारी नहीं यौ पंडित तो आब की कऽ दै छथिन? हैं? ओ दक्षिणा में लोग जनउ सुपारी पाइ दै छै। खूब तऽ छोट छीन भऽ गेलै। मुदा ओ की करै छथिन? ओ एहि लोढ़ी सँ दाँत झाड़ि दै छथिन यौ पंडित जी, यौ पंडित जी। कथी से कथी कऽ दैत छथिन? एहि लोढ़ी सँ दाँत झाड़ि दै छथिन। एकटा लऽ दऽ कऽ दूटा झूलैया, ओहो निकाल देता है। देखियौ। हमहूँ केहन बेवकूफ छियै, हमरो आब बुढ़ारी नीक जकाँ पकड़ि लेलक। हम जे बात अहाँके कहऽ एलहुँ हेँ से कहबे नहि केलहुँ, आ तखन से झूठ फूट में हम समय बितेने जा रहल छी। की यौ पंडित जी? हम कहऽ ई आयल छलहुँ जे हम एतऽ अबै छलहुँ तऽ रस्तेमे दोसर आंगनमे भरि मोन भोजन कऽ लेलहुँ, से हम अहाँ ओतऽ भोजन नहि करब सएह कहऽ आयल छलहुँ, आ बिसरि रहल छलियै। नहि यौ पंडित जी, अहाँ एना नहि बजियौ, सब हम कऽ लेने छी भानस भात, अहाँ नहि खेबै तऽ ओ हमरा पर बड़ पिटेथिन। देखियौ, ओहि भोजन के दूर राखू, कतबो भोजन करा पाछा से लोढ़ी हम खाउ। नहीं यौ पंडित जी, अपने खा लियौ, नहीं तो बड़ बात कहथिन हमरा। सब्जी हम बना देने छी, जेहनो कतौ। अपने नहीं जियौ पंडित जी, खा नहीं, नहीं, जते भोजन नहीं करब आओ लोढ़ी हम, अरे बाप रे, लोढ़ियो केहन छै, बर्फी जकाँ। यौ पंडित जी, हाँ? अपने खा लियौ सब चीज। नहीं, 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 हम अहाँके कहऽ एलहुँ हँ, दोसर दिन खा लेब, अहाँ चिंता नहि करू, हुनका कहि देबै ने बुझि देथिन। अहाँ बाते नहि बुझै छियै, लोढ़ियो तऽ देखियौ। यौ पंडित जी सुनू ना, हाँ। बनि गेल छै सब। नहीं, नहीं, छोड़ू झंझट, पूरा ध्यान भऽ जेतै यौ ओ, पंडित नहीं, जी। नहीं, बर्फी यौ वाला पंडित लोढ़ी जी, यहीं राखू। पंडित जी, यौ पंडित जी, पहिले हे करे पारने छथिन। बाप रे बाप, थाकि गेली। पंडित जी के तऽ भगेलहुँ, लेकिन अब ओ एतै तऽ फेर की कहबै हुनका? हे भगवान, आब फेर किछु ने किछु सोचऽ पड़तै। आब की सोचू, आब भगल की लगेबै? ओ तऽ पुछबे करतै, पंडित जी भोजन कियाक नहि केलक। जय हनुमान ज्ञान आबि गेलै। विष्णु लोक उजागर राम दूत अतुलित बलधाम पुत्र पवन सुतनामा महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी कंचन वरण विराज सुरेशा कानन कुंडल कुंचन के सा हाथ वज्र ध्वजा विराजे कांधे मुँह जनेऊ साजे शंकर सुमन के नंदन तेज प्रताप महाजगवंदन विद्यावान गुणी यति चातुर राम काज करबे को आतुर प्रभु चरित सिरवे को रसिया राम लखन सीता मन बसिया। की बुझलियै? पंडित जी आयल छलखिन ने, भोजन कऽ के गेलखिन? पंडित जी हाँ आयल छलखिन, आयल छलखिन, भोजन केलखिन? की भेल भोजन? सब खा कऽ चलि गेल, कनि छोड़ि देलक हमरा तऽ लगैया। हाँ। ओ पंडित जी छथिन ने, हाँ। से पूरे सनकि गेल छथिन, पूरे पागल भऽ गेल छथिन। हाँ, पूरे पागल भऽ गेल छथिन पंडित जी। केहन बात करै छी? अहाँ केहन पंडित जी के निमंत्रण दऽ एलियै? तऽ हम निमंत्रण देबऽ गेलियै तऽ कते बढ़िया छलखिन हँ। नहीं नहीं, हाँ, हम नहीं मानब, बाप रे, तऽ पूरे पागल जकाँ बात करै छथिन। पागल? हाँ। है? हाँ तऽ ई हम मानि नहि सकै छी, अहाँ केना बुझै छी ओ पागल छथिन से? हम झूठ बजै छियै? हम झूठ बजै छियै? हम झूठ बजै छियै? तऽ हम झूठ बजै छी? ओ पंडित जी से नहि गेल छथिन। ओ की कहै छलखिन हेँ से बुझलियै? की? ओ कहै छलखिन हेँ हाँ। जे हम एक्केटा शर्त पर भोजन करब। कोन शर्त? हाँ, ओ कहै छलखिन हेँ जे दक्षिणा में हम जनउ सुपारी पाइ नहि लेब। अच्छा। हाँ, हम कहलियै की लेब? हाँ। तऽ ओ कहलखिन हेँ जे अहाँके घर के जे ओ सिलौट पर के लोढ़ी अइ, हाँ। से हमरा दक्षिणा में देब तखने हम भोजन करब। आ हम ई घिसल पिटल सिलौट के लोढ़ा हुनका केना दैतियनि कहू तऽ? ओ बड़ कहितथिन, हँ नवका कीन कऽ बाजार से आनि दिअ तऽ आनि दैतियै, मुदा ई पुरान देखियौ तऽ केना हम दऽ दियौ? तब भागि गेलखिन। दक्षिणा में लोढ़ी? हाँ। कोन डिजाइन के पंडित जी हाँ। होता? पहिल बेर सुनलियै जे दक्षिणा में लोढ़ी। लोढ़ी चाही हुनका। तऽ अहाँके कोनो बैठ है तऽ मानिए लेलक तऽ दऽ दैतियै ने। तऽ ई केना दऽ दैतियै पुरान पुरान? ए, अन्ना उठैती आ अन्ना दऽ दैतियै। अहीं दऽ अबियौ ने, अखने तऽ गेलखिन हेँ, रस्तेमे हेथिन, बजेने अबियौ, अहाँ दऽ अबियौ। लोढ़ियो तेहने आँय, ओ तऽ लोढ़ी रहै छै कटलेट जकाँ, ई तऽ बर्फी जकाँ है। की केला मे कोन की हाल केना भऽ जाय? पुरान दैतियै हम? हे भगवान, हमरा हिम्मत नहि काज केलक, अहाँ जाउ दऽ अबियौ पंडित। आब हम कतऽ जइयै खोजऽ से पहिले कहू तऽ। यौ, अखने गेलखिन, अहाँके ओहिठाम रस्तेमे भेट जेतै। कखन? तुरन्ते अहाँ एलियै, ओ गेलखिन। हे वाह! हाँ, वाह छथिन। वाह, वाह, वाह। हाँ, हाँ। आ पंडित जी, जाउ, जाउ, हे, अहाँ हे, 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 आयो, हे, या, हाँ, एलखिन। हे, अच्छा, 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 अरे वाह, कते जोर जोर से दौड़ी छथिन। अच्छा, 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 आ पंडित जी, जते भोजन नहीं करते तते लोढ़ी मुँह में रता रता। अरे बाप रे बाप, अरे बूढ़ में कते दौड़े छथिन से नहीं जाए। जुआन में, जुआन में की करे छथिन आई तक। आ पंडित जी, हैया हे, हैया हे, या। हमरा मोन खराब एखन नहीं आल डाउन। अरे बाप हे, हे, हलिया लिया, हलिया, हलिया, हलिया। हमर हम तोरा ओहिठाम भोजन नहीं केलिया, कहि देलका जे भोजन केलिया। आ पंडित जी ओ तोरा होता ने बोलल करिया ककरो ना पुछवा लाओ। अरे बाप रे बाप। नहीं करे किया काहे किया ने। आ पंडित जी ओ बाप रे। कोमर गेल कोमर कोमर हैं हे जा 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 हे हैया नहीं हो। आ पंडित दादा जान बाकी तलाश Light off.